नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस राजन से सुनल जाऊ समाचार। एखनु का मुख्य समाचार। वर्षा कारण जनकपुर नगरपालिका थाल कादो में नगरपालिका चैन से सुतल। महोत्तरी गाँधा थर भेटपुरा के 6 दशक से महिला सब भोट खसाब सब वंचित। माओवादी सहमति में नहीं आवल देश के बड़का संकट कांग्रेस केंद्रीय सदस्य रिजाल के कहब। विपा समझौता में प्रधानमंत्री संग किछु मतभेद रहल परराष्ट्र मंत्री के खुलासा। अब वर्तमान सरकार अध्यादेश मार्फत देश चलावा के प्रयास में रहल एमाले अध्यक्ष खनाल का आरोप। जनकपुरक अधिकांश चौक सब में पानी के निकास नहीं भेलाक कारणे किछु दिन से हो रहल पानी के कारणे नगरपालिका थालो कादो आ दुर्गंधमय बनल अछि। जनकपुरक भानु चौक, देवी चौक, पुल चौक, बंसी चौक, मिलसेरिया, मुरली चौक, कैंपस चौक तथा ग्रामीण क्षेत्र सब में समेत वर्षा के समय में पानी जमला से थाल में बहत गेल अछि। तरकारी तथा फल फूल के बाजार स्टेशन एरिया में जथाभावी फेंकने गंदगी आ थालो कादो से बाजार दुर्गंधित बनल स्थानीयवासी सब उबराग व्यक्त कयने अछि। नगरपालिका थाल कादो से दुर्गंधित भेला बाद सब सांसद के आवाजावत में कठिनाई भऽ रहल अछि। जमल पानी के निकासक लेल नगरपालिका कोनो चाँच नहि देखलाक कारणे जनकपुर नगरपालिका दिन प्रतिदिन दुर्गंधित बने जा रहल स्थानीय कृपानंद मेहता अम्बुतनिया अछि। वर्षा के पानि बाजारक सड़क में जमल आ ओहि के उचित निकास नहि होबय सकला सँ जनकपुर नगरपालिका दुर्गंधित बने जा रहल हुनक कहब छलनि। नाला के मरम्मत, संभाल, साफ सफाई, बाटघाट निर्माणक लेल करोड़ों रुपया के अयला बादो काज कागज में मात्र सीमित भेलाक कारण जनकपुर नगरपालिका एहन स्थिति में पहुंच चुकल अछि। पानि के उचित निकास तथा नाला पानी निर्माण होबय नहि सकला सँ एहन समस्या आयल समय नगरपालिका कान में तेल धऽ सुतल स्थानीयवासी सब उपराग व्यक्त कयने अछि। महोत्तरी जिलाक गैंडा भेटपुरक चारि रहनिहार 6 दशक पार कऽ चुकल रामसागर देवी एखन धरि भोट खसाबऽ नहि सकला अछि। तथा वएह उमेर समूहक वड़ा नंबर 5 रहनिहार अनंती देवी सेहो एखन धरि गांव में भेल कोनो भी निर्वाचन में मतदान नहि कयने छथि। ओ सब मात्र नहि कऽ संपूर्ण गामक 5% सँ बेसी महिला मतदान नहि कयने जनाओल गेल अछि। 4 दशक के अवधि में आधा दर्जन निर्वाचन भऽ चुकला बादो ओ सब मतदान करऽ नहि पौने अछि। ओ सब मतदानक दिन मतदान स्थल तक की बाहर समेत नहि निकलि सकल बतौने अछि। स्थानीय रामसागर देवी अपने मात्र नहीं अपन पुस्ता के कोनो भी महिला मतदान नहीं कयने दावी केली अछि। विक्रम संवत 2028 साल में गांव में पहली बेर बसंती देवी झा भोट खसौने छली। प्रधान पंचक उम्मीदवार पति मधुकांत झा सहित हुनक परिवारजन से भोट खसाबऽ नहि देबाक कहला बादो ओ घर परिवार संग बगावत कऽ के भोट देने छली। एखन वएह कारण से गामक अगुआ मात्र नहीं विभिन्न पुरस्कार से सम्मानित होबय के संगहि संविधान सभा के निर्वाचन में समेत समानुपातिक तर्फ के उम्मीदवार पर सभासद बनल छली। विक्रम संवत 2028 सालक बाद 2026 साल के जनमत संग्रह, 2048 के आम निर्वाचन, 51 के आम निर्वाचन, 2056 के आम निर्वाचन आ 2064 के संविधान के निर्वाचन भऽ चुकलाक बादो गामक महिला सब में एखन धरि 56 गोटे मात्र मतदान कयने बताओल गेल अछि। नेपाली कांग्रेस केंद्रीय सदस्य मिलन रिजाल एकीकृत नेकपा माओवादी राष्ट्रीय सहमति में नहीं आवल देश में बड़का संकट आयल बतौने अछि। नेपाल प्रेस यूनियन रामेछाप शाखा आई रामेछाप के मंथानी में कने पत्रकार सम्मेलन में एहन बात बतौने अछि। रिजाल एकीकृत माओवादी के अध्यक्ष प्रचंड आ प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई के बातचीत से देश प्रति कोनो जिम्मेदारी नहीं देखल गेल बताओल गेल अछि। एखन एकीकृत माओवादी देश में देखल गेल राजनीतिक संकट के निकास करबा नहीं चाहि रहल आ सेना समाजर के नाम में पार्टी आ नेता सबके धनिक बनाव मात्र लागि चुकल बतौने छलथि। नेकपा एमाले के नेता प्रदीप देउवाली संविधान सभा योजनाबद्ध प्रयत्न के शिकार बनला बाद देश बहुआयामिक संकट में फसल बतौने छलथि। प्रेस चौतारी में आई सदरमुकाम तमघास में कयने पत्रकार भेटघाट में देउवाली एहन बात बतौने अछि। संविधान सभा के विघटन संगे राजा शुरू कयने चलखेल आ माओवादी के सत्ता के कारण देश में बड़का दुर्घटना होबय सकबाक हुनक कहब छलनि। प्रधानमंत्री भट्टराई सत्ता में रहय के लेल सहमति उल्टौने आरोप लगबैत देश के निकास देबऽ सबसँ पहिने प्रधानमंत्री के राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रशस्त करऽ पड़त हुनक कहब छलनि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल वर्तमान सरकार अध्यादेश मार्फत देश चलाबय के प्रयास में रहल आरोप लगौने छथि। युवा संघ नेपाल के काल्हि से काठमांडू में जारी दोसर राष्ट्रीय सम्मेलन के बंद सत्र में आई संबोधन करैत खनाल राष्ट्रीय सहमति के साथ आगा बढ़ के वर्तमान अवस्था में अध्यादेश जारी कऽ देश चलाबय के सरकार के डेंग कोनो हालत में स्वीकार नहि कयल जा सकैत अछि बतौने छथि। ओ निर्वाचन आयोग सेहो यथास्थिति में संविधान सभा के निर्वाचन नहि भऽ सकैत अछि जना चुकल आ ओहि के लेल अंतरिम संविधान में रहल ऐन संशोधन केनाइ राजनीतिक दल के सहमति में मात्र संभव रहल स्पष्ट कयने। छलखिन। ओ तत्काल प्रधानमंत्री के उम्मीदवार चुनिकर राष्ट्रीय सहकार के लेल नेपाली कांग्रेस के तैयार रहक चाही बतौने छलथि। एमाले के सचिव शंकर पोखरेल राष्ट्रीय सहमति के साथ देश के संक्रमण काल के अंत करक लेल संपूर्ण राजनीतिक दल सबके एकजुट होकर बतौने छलथि। नेकपा माओवादी के संयोजक मातृका प्रसाद यादव माओवादी के लड़ाकू सबके लेल छुटियाओल गेल रुपैया में पैघ भ्रष्टाचार भेल बतौने अछि। ओ पार्टी चलनका में लड़ाकू सबके रकम वसूल कयल गेल बतौने छलथि। महेन्द्रनगर में पार्टी आयोजना केने पत्रकार सम्मेलन में संयोजक यादव कहलनि जे पार्टी के सैनिक विभाग निर्णय क कऽ शिविर में लड़ाकू सबसँ रकम वसूल क कऽ भ्रष्टाचार केने अछि। ओ जनमुक्ति सेना के सर्वोच्च कमांडर प्रचंड आ हुनक नीचा तह के अन्य 5 गोटे कमांडर सब रहल सैनिक विभाग निर्णय क चुकल शिविर के लड़ाकू सबके उपलब्ध कराओल गेल रकम सँ वसूल क कऽ भ्रष्टाचार भेल आरोप लगौने छलखिन। यादव अधिकृत नेकपा माओवादी संगे वेद नेतृत्व के नवगठित माओवादी पार्टी में सेहो क्रांतिकारिता के धार हेरायल बतौने छलथि। यादव कहलनि किरणजी त्यागी छथि मुदा हुनका सबके जा धरि भत्ता आ सत्ता रहलनि ता धरि नहि फुटला आ भत्ता सत्ता बंद होइते फूटि गेला। धनसाक बेंगाडाबर गाविस के सैकड़ों वृद्ध सब 9 महीना से वृद्धा भत्ता नहीं भेटल शिकायत व्यक्त केने अछि। अपने सब बेर बेर गाविस कार्यालय में गेलाक बादो गाविस सचिव नहीं भेटल आ भेटल प्राविधिक सहायक आ कार्यालय सहयोगी सेहो अपना सबके नीक व्यवहार नहीं केने बेंगाडाबर के वृद्ध सब आरोप लगौने अछि। एहिसँ पहिने सेहो गाविस सचिव अहिना केने आ बाद में विभिन्न संचार माध्यम सँ समाचार प्रसारण भेलाक बाद 4 महीना के भत्ता सचिव देने हुनक सभक कहब छलनि। गाविस के सचिव नवीन झा सँ फोन पर संपर्क भेलाक बाद झा रुपैया नहीं आयल कहि कऽ आलटाल कहल स्थानीय वृद्ध सब बतौने अछि। सुंदरी घाट में सुकुमवासी के राखा के सरकारी निर्णय फिर्ता के मांग राखी स्थानीयवासी सब आइ दोसर दिन सेहो ललितपुर बंद करने खोलल अछि। स्थानीय ललितपुर के विभिन्न क्षेत्र में केने प्रदर्शन सँ ललितपुर के शहरी क्षेत्र प्रभावित भेल छल। धोबी घाट में बंदकर्ता आ पुलिस बीच झड़प सेहो भेल छल। पुलिस किछु आंसू गैस सेहो प्रहार केने छल मुदा एखने किछु देर पहिने ललितपुर बंद फिर्ता भेल अछि। नेकपा माओवादी निकट विद्यार्थी संगठन अखिल नेपाल राष्ट्रिय स्वतंत्र विद्यार्थी यूनियन क्रांतिकारी आह्वान केने बंदक कारण आइ सेहो देशभरि के उच्च माध्यमिक विद्यालय सब प्रभावित रहल। बंदक कारण करीब 576 उच्च माध्यमिक विद्यालय सब में अध्ययनरत विद्यार्थी सब पठन पाठन सब वंचित भेल अछि। विदेशी नाम हटाकर स्वदेशी नाम राखऽ के निजी विद्यालय आ कॉलेज सब ल रहल शुल्क वैज्ञानिक होबाक चाही। महंगा होर्डिंग बोर्ड हटाबऽ के सहितक मांग राखि कऽ अखिल नेपाल राष्ट्रिय स्वतंत्र विद्यार्थी क्रांतिकारी काल्हि सँ 2 दिन के लेल उच्च माध्यमिक सब बंदक आह्वान केने छल। क्रांतिकारी अपन मांग सम्बोधन नहि भेल तऽ आर आंदोलन के कार्यक्रम सार्वजनिक करऽ के सेहो चेतावनी देलक अछि। राष्ट्रीय जनशक्ति पार्टी के अध्यक्ष सूर्य बहादुर थापा एखनुका अवस्था में राष्ट्रपति द्वारा कोनो किसिम के डेग उठौनाइ आवश्यक नहि रहल बतौने छलथि। आइ भोरे एकटा रेडियो कार्यक्रम में अंतर्वार्ता हेतु एहन बात बतौने छथि। कांग्रेस एमाले सहितक प्रतिपक्षी दल सरकार विघटन करऽ के लेल राष्ट्रपति के आग्रह करलाक बादो ओहि गठबंधन में रहल अध्यक्ष थापा तत्काल के लेल राष्ट्रपति के भूमिका आवश्यक नहि रहल बतौने छलथि। थापा देश एकदम गंभीर अवस्था में पहुंचलाक बाद राष्ट्रपति मात्र नहि कि संपूर्ण जनता के आगा बढ़ऽ के अवस्था आबि सकैत अछि मुदा एखन ओहन अवस्था नहि रहल बतौने छलथि। ओ देश में उथल पुथल के अवस्था में राजा ज्ञानेन्द्र राज संस्था घुरावा चाहलाक बादो संभव नहीं रहल उदाहरण देने छलखिन। दल सब बीच सहमति कऽ निर्वाचन में जाय के विकल्प नहीं रहल पाए थापा वर्तमान सरकार के लेल कांग्रेसक प्रधानमंत्री के उम्मीदवार आगा घुसकायल बतौने छलथि। उप प्रधान तथा परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ विपक्ष सहितक प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई केने राष्ट्रीय स्वाधीनता में असर पड़ऽवला संपूर्ण संधि सच्याबऽ पड़त बतौने छलथि। पार्टी आ सरकार भीतर सेहो अपन आ प्रधानमंत्री भट्टराई बीच एहि विषय में गंभीर मतभेद रहल खुलासा केने अछि। विपक्ष समझौता के संबंध में अपने मंत्री परिषद के बैसार आ भारतीय प्रधानमंत्री मनमोहन सिंह संग के द्विपक्षीय वार्ता में सेहो असहमति प्रकट कऽ चुकल बतौने छलथि। राष्ट्रीय स्वाधीनता के प्रवर्धन आ रक्षा करऽ के विषय में पार्टी भीतर अपना आ भट्टराई बीच गंभीर मतभेद रहल आई रिपोर्टर्स क्लब में आयोजित कार्यक्रम में ओ बतौने छलखिन। उपत्यका में ट्रैफिक नियम उल्लंघन कयला पर आइ के ओहि के जरिमाना आ बैंक मार्फत बुझाबय पड़त। ट्रैफिक पुलिस राजस्व संकलन के आर्थिक कारोबार करैत समय व्यापक रूप में अनियमितता भेल शिकायत बढ़लाक बाद पारदर्शिता के लेल महानगरीय ट्रैफिक प्रहरी महाशाखा एहन नियम लौलक अछि। ग्लोबल आईएमई बैंक काठमाडौँ के 20 आ ललितपुर के 3टा कार्यालय से यह साउन 10 गते से जरिमाना संकलन होयत। एम्हर यातायात व्यवसायी सब एहि से आरो झंझट बढ़ल बतौलक अछि। ट्रैफिक अन्य नियम आर्थिक पारदर्शिता के हिसाब से निकललाक बादो प्रक्रिया लंबा भेल व्यवसायी सबके कहब रहल अछि। अमेरिकी राष्ट्रपति बराक ओबामा गत शुक्र दिन भेल गोलीकांड में पड़ि निधन भेल अमेरिकी शहर फ्लोरिडा के अरोड़ाक नागरिक प्रति श्रद्धांजलि अर्पण करना अछि। अमेरिका के क्लोराडो राज्य में रहल एकटा सिनेमा हॉल में शुक्र दिन अंधाधुंध गोली चलल। गोलीबारी में कमती में 12 गोटे व्यक्ति के हत्या कयल गेल छल। राष्ट्रपति ओबामा काल्हि ओतय पहुंच कऽ हत्याकांड में जान गंवौने नागरिक के परिवार अंचल सबके सांत्वना देने छलथि। ओ घटना कायरतापूर्ण भेल कहैत कतबो निंदा कयला बादो नहि पूरा धारणा रखने छलथि। एक अमेरिकी 24% नागरिक सिनेमा हॉल में भीड़भाड़ रहल समय में गोली चलाने बताओल गेल अछि। गोलीकांड में पड़ि कऽ 50 गोटे घायल भेल छल तऽ 12 के जान गेल पुष्टि भेल अछि। पर्यावरण परिवर्तन संगे परेशानी के सामना कर रहल विश्व जगत के संकट से बचाव के बात भेल अछि। स्वच्छ भऽ जायत एकटा नया अध्ययन में कहल गेल अछि समुद्र आ महासागर में आयरन सल्फेट के मिलाओल जायत तऽ वातावरण स्वच्छ भऽ जायत, कियाकि रसायन समुद्र आ वातावरण में बढ़ैत कार्बन डाइऑक्साइड के कतेको सदी के लेल समाप्त कऽ देत। जर्मन वैज्ञानिक के नेतृत्व में एकटा वैज्ञानिक दल दावा कयलक अछि आयरन सल्फेट के निश्चित मात्रा में समुद्र में मिलाओल जायत समुद्र के सतह पर छता रहल वनस्पति के कारण जमा कऽ समाप्त भऽ जायत। अंटार्कटिका के महासागर में वैज्ञानिक सब ई प्रयोग करैत 7 टन आयरन सल्फेट मिलौने छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। वर्षा कारण जनकपुर नगरपालिका थालकादो में नगरपालिका चयन से सुतल महोत्तरी गाडाटार भेटापुराक महिला सब 6 दशक से भोट खसाबा से वंचित। माओवादी सहमति में नहीं आवाज देश में बड़का संकट है कांग्रेस केंद्रीय सदस्य रिजाल के कहब। विपा समझौता में प्रधानमंत्री संग किछु मतभेद रहल राष्ट्रमंत्री के खुलासा आ वर्तमान सरकार अध्यादेश मार्फत देश चलाबऽ के प्रयास में रहल एमाले अध्यक्ष कमल आरो। आज जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः काल्हि जानकी समाचार उपस्थित भेटा करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी मन माटी सपन बात ऐसा सुनू, जानकी मन माटी सपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106।